नमस्ते, नमस्कार एंड सलाम। कार्यक्रम प्रेमी वीएसपी के जोक्स में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। दर्शक लोकनि, ई कार्यक्रम मात्र हंसी हंसाबऽ के लेल, मूड फ्रेश करऽ के लेल, मनोरंजन करऽ के लेल अछि। तें अवश्य अपने सब देखी कार्यक्रम प्रेमी वीएसपी के जोक्स। आ हाँ, जो चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी तो प्लीज एखने चैनल के सब्सक्राइब करी ताकि हमर प्रत्येक एपिसोड अपने लग आसानी से पहुंच जाए। बेस, तो शुरू कर छी आइ के कार्यक्रम प्रेमी वीएस पी के जोक्स। बुरबक छै उ लोक, बुरबक छै उ लोक जे अपना लवर के मिस करैया। बुरबक छै उ लोक जे अपना लवर के मिस करैया। मिसे करे के है त मच्छर के करू, मिसे करे के है त मच्छर के करू, कैला कि अपना जानो पर खेल क उ अहाँ के किस करैया। अपना जानो पर खेल क अहाँ के उ किस करैया। एक बेर एकटा अंग्रेज नेपाल घूमय एलै आ घूमैत घूमैत पीके के गांव में पहुंच गेलै। अंग्रेज के रहे भूख लागल। बेचारा केकरो से पूछे, केकरो कहे जे हमरा भूख लागल है, तो ओकर भाषा कोई बुझबे नहीं करे। तो ओहि गांव के लोग सब कहलकै, पीके तो पढ़ल लिखल है, ई तो पढ़ल लेल बाहर गेल छलै, तो एकरे बजाबऽ पड़लै। पीके के सब गोटे बजेलकै। पीके जब एलै तऽ सब कोई कहलकै जे तू बात करही जे ई अंग्रेज छै, की कहै छै की नहि कहै छै, हमसब किछु बुझबे नहि करै छियै। तऽ अंग्रेज पीके के कहलकै, ओ man, I am hungry, give me a food please. आ पीके अपने किछु नहि बुझे अंग्रेजी। आब गाँव वाला के कहौ तऽ कहौ की जे हम अंग्रेजी नहि बुझै छी। तऽ ओ जे अंग्रेज जे ओकरा कहै जे हो man, I am hungry, give me a food please, तऽ पीके कहै चाउ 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 चाउ। फेरो अंग्रेज के बुझाइ जे ई नहि बुझलकै। फेरो अंग्रेज कहै तऽ फेर जे है से पीके कहै चाउ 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 चाउ। एना जे क्रम चलैत रहै तऽ गाँव वाला सबके बुझाइ जे वास्तव में पीके पढ़ल लिखल है, तब ने अंग्रेजिया जे है से बतिया रहल है। एनाहिते अंग्रेज कुछ कहैत रहे आ जे है से पीके चाउ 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 कहै। अंग्रेज के बड़ जोर से पीत लहरि गेलै, तऽ जे है से ओ अंग्रेज धैले झापड़ देलकै पीके के गाल में आ चलि गेलै। तब गाँव वाला सब कहे, अरे कहै छली जे तू बड़ पढ़ल लिखल छी, आँय, अंग्रेजीए में बतियाइ छी, तऽ कथी भेलौ, कथी लए तोरा झापड़ मारलकौ? तब पीके कहै छै, ओ मर दे हो, तू सब की जाने गेलो ओ कथी कहै छलै से। तऽ गाँव वाला सब कहलकै, कथी कहै छलौ? तऽ दौड़ मर दे, ओ कहै छलै हमरा अंग्रेजी में जे तू एते पढ़ि लिख के ई गाँव में कथी करै छै, आँय, एते पढ़ल लिखल छै आ तब एहि गाँव में छै रे, हमरा जरे चल, तोरा हम ओहि बहुते रुपैआ देबो, तू ओहि नहि रह एहि गाँव में, एते पढ़ि लिख के कहूँ गाँव में रहले, चल हमरा जरे। तब जे है से हम कहलियै ओकरा, ना, कतबो कुछो भऽ जाय हम ई गाँव छोड़ि कऽ जाय वाला नहि छी। तहि लए ओ हमरा एक झापड़ मारलकै। अपने सब कहियो सोचलियै या जे लव मैरिज आ अरेंज मैरिज में की फर्क होइ छै? हम सोचलियै आ हमरा अर्थ में बुझू जे लव मैरिज केकरा कहै छै। लव मैरिज उ भेल जेकरा संगे अहाँ प्रेम केली आ ओकरे संगे अहाँ विवाह करू, तऽ उ भेल लव मैरिज। आ अरेंज मैरिज जेकरा संगे दोसर कोई लव केलक आ ओकरा संगे अहाँ विवाह करू, तऽ उ भेल अरेंज मैरिज। तही से कहै छै, लव करू मुदा झगड़ा नहि करू, लव करू मुदा झगड़ा नहि करू। आ जब लव आ झगड़ा दुनू करे के है तऽ बियाहे करू। आ जब लव आ झगड़ा दुनू करे के है तऽ बियाहे करू। विवाह से पहिले आदमी के जिंदगी अधूरा रहै छै। विवाह से पहिले आदमी के जिंदगी अधूरा रहै छै आ बियाह भेला के बाद केहनो हसीन चेहरा घर पुगै छै तऽ मधुरा रहै छै। केहनो हसीन चेहरा घर पुगला के बाद मधुरा रहै छै। एतबे नहि, बियाह से परेशान भऽ कऽ पत्नी कहत जे हे भगवान, हमरा लैले काल कैले नहि अबैया, तऽ पति कहत जे तोरा से सुंदर सुंदर बहुते छै दुनिया में, तऽ तोरा लैले काल कैले एतौ? एक दिन एकटा ट्रक के दोसर ट्रक रास्ता बांधि कऽ घिचने जाइत रहे। पीके जब देखलकै तऽ पीके के हंसी निकलऽ लगलै। पीके खूब ठेठिया कऽ हंसऽ लगलै। तऽ लोक सब पीके के कहलकै, रे बुड़बक रे, तू कैले हंसै छै हैं? तऽ पीके कहै छै, देखे नहि छो, एकटा जौरी उठबै लए दू दू टा ट्रक भिड़ल है। बेस, तऽ आइ के लेल कार्यक्रम प्रेम वीएसपी के जोक से एतबे। पुनः दोसर एपिसोड के संग अपने सबके बीच में आबि रहल छी। अपने सब देखैत रही कार्यक्रम प्रेमी वीएस पीके जोक्स। आ हाँ, जँ चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी तऽ प्लीज एखने चैनल के सब्सक्राइब करी ताकि हमर प्रत्येक एपिसोड अपने लग आसानी से पहुंच जाए। बेस तऽ देखैत रही। जय मिथिला, जय मैथिल। नीक नीक कॉमेडी वीडियो देखबाक लेल welcome Janakpur के अपने सब लाइक, कमेंट, शेयर आ सब्सक्राइब जरूर करी आ हाँ, साइड के बेल आइकन दबाबऽ लेल सेहो नहि बिसरी।